हैं तो घूस मांगता है। जब 2-4 दिन छुट्टी ले लेता है तो हम लोग का हटा दिया जाता है। बताइए, 4 साल से काम कर रहे हैं, पीएफ नंबर भी नहीं देता हम लोग को। ऐसे में बाल बच्चा के पेट केना पालबै? अहीं कहू सर, छोट छोट बच्चा के छोड़ के ठंडी में आबै छियै, जाइ छियै, 11-11 बजे तक ड्यूटी करै छियै, तऽ हम एतबी पैसा कैला लेबै? हमरा 12-13 हजार। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम चिराग कौशल उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम नगर निगम कार्यालय में छी और अहाँ सबके बता दी, जे भी सफाई कर्मी छनि, 1 सए लऽ कऽ 45 तक नगर निगम के सफाई कर्मी सब छनि, इनका सबके जे छै आइ धरना प्रदर्शन कऽ रहल छथि और कहीं ना कहीं ई सब रोष जता रहल छनि जे नगर निगम हिनका सबके जे वेतन में कटौती करै छनि, जहाँ 15,000 भेटबाक चाही ततऽ एकरा सबके 3,000 भेटै छै। और एहि लऽ कऽ बात करै लेल ई सब आइ मेयर साहबसँ और नगर आयुक्तसँ ई सब बात करऽ लेल एलखिन हँ। एतऽसँ इनका सबके समस्या एक बेर जानि ली, आखिर की समस्या लऽ कऽ ई सब आइ एतऽ रोष जता रहल छै ने। बात करै छियै और जानकारी लै छियै। आइ जे अहाँ सब कहि रहल छियै, तऽ धरना दऽ रहल छियै, प्रदर्शन कऽ रहल छियै, की मुख्य मांग की है? देखियौ, मांग हमरा सबके इएह है जेकि हमरा सब 15,000 होइके चाही, जाहिमे हमरा सबके जे 12,000 पर जे कटौती करै छल गऽ, सेहो जमा वाला पैसा नहि मिलल गऽ आ नहि ओ मिलैया एल I C के उ। आ एकर बाद कहैके मतलब जे ककरो 6,000 मिलै है, ककरो 5,000 मिलल गऽ, तऽ ओ पैसा कहाँ गेलै? तऽ इहे कहलामे है जेकि एक बारी बान्हि के कहि दियौ कि हम एते पाइ दै लए तैयार छी, तऽ हम अपन मांगके आपस लऽ जायब आ नहि देब तऽ हमरा नगर म्युनिसिपलिटी खटाबे हम तैयार। की लगे, अखन भेंट केलियै महापौर मेयर साहब से, की कहलक? हमरा अभी भेंट तऽ नहि भेल हुनका से, नहि आ नहि कोनो गप है। की नाम भेल अहाँके? हम राजू। एतऽ और कुछ लोग छनि, हिनको सबसे जानकारी ली, बात करब। की परिचय भेलै? पैसा समय से हम लोग के नहीं देता है, ठीक ना? कोनो महीना में 2,000, कोनो महीना में 5,000, 3,500, ऐसे ऐसे करके पैसा आता है। और जब उन लोग को बोलते हैं, हाजिरी भी बनाने के लिए नहीं आते थे, और जब बोलते कि सर, आप फोटो खींचने के लिए नहीं आते हैं, फोटो खींचेगा तभी तो हाजिरी बनेगा, नहीं जाइए ना, बन जाएगा। 20 गो हाजिरी, 22 गो हाजिरी, ऐसे करके हाजिरी बनता था हम लोग का। समय से पैसा नहीं देते, 4 साल। जाता है सुपरवाइजर, फोटो खींचने नहीं जाता है। हम लोग काम करते हैं तो वो क्या करता है, फोटो, हाँ, तो क्या करता है वो, जब मतलब आप फोटो खींच के भेज दीजिए। आप फोटो खींच कर भेजते हैं तो हाजिरी बनता है कि नहीं बनता, हम लोग देखे हैं। हम रोज जाते हैं काम करने के लिए। 4,000, 5,000। अभी जे वेतन मिले है, कते मिले है? 4,000, 5,000। 4,000 में घर चल जाए है? वही ना, 4,000 में। एहि के लेल बात केलिए नगर निगम मेयर से बात केलिए, डिप्टी मेयर से बात केलिए? नहीं, ठेकेदार से बात हुआ। नहीं सुनलक अहाँ सबके बात? नहीं सुना। ठेकेदार कते कटौती करे अहाँ सबके? आ ठेकेदार मिले है 9,000 आ मतलब 13, 12, 13 हजार मिले है। आवत आवत में 4,000, 3,000, 5,000 रुपया मिले है। तो ऐसे में बाल बच्चा के पेट केना पालबै? अहीं कहू सर, छोट छोट बच्चा के छोड़ के ठंडी में आबै छियै, जाइ छियै, 11-11 बजे तक ड्यूटी करै छियै, तऽ हम एतबी पैसा कैला लेबै? हमरा 12-13 हजार रुपया देतै तबे ने हम खटबै। पीएफ नंबर भी मांगता है तो घूस मांगता है। जब 2-4 दिन छुट्टी ले लेता है तो हम लोग का हटा दिया जाता है। बताइए, 4 साल से काम कर रहे हैं, पीएफ नंबर भी नहीं देता हम लोग को। अब पीएफ नंबर जाते हैं ना, तो हमको बोलता है सुपरवाइजर क्या जब 500 रुपया दीजिए, तो हम 300 रुपया सुपरवाइजर के दिए हैं पीएफ नंबर बनाने के लिए, तो वो पैसा ले लिया है। और जब भी जो काम करता है, हाजिरी एक दिन नहीं जाता है, वो उस हाजिरी बना देता है तो 500 रुपया घूस लेते अच्छा हैं। नहीं जाइ छै तऽ ओ हाजिरी कटि जाए? हाँ। देख लियौ, ई वएह सब छनि जे मधुबनी के सफाई कर्मी छनि और मधुबनी के साफ करै छनि और एतेक बड़का, एतेक बड़का जे धांधली मधुबनी नगर निगम में चलि रहल छनि, हिनका सबके जे छै 4,000 दऽ कऽ हिनका सबके और जे छै वेतन के काटल जाइ छै और ई कहीं ना कहीं बहुत बड़ा धांधली होइ छै। आ देख सकै छी नगर निगम के हाल छै। और की जानकारी ले बात करब। आइ यहाँ सब छी, की कहबै आइ? काटि लै छै सर, रवि दिन के पैसा काटि रवि दिन के? रवि दिन के पैसा, चारि रवि भेलै ने, चारू रवि के पैसा काटि लै छै। 2 महीना के एक बेर नहि देलक, 2 महीना के पहला नहि देलक। कमाएगा क्या ये लोग? बुढ़वा का सुबह के 5 बजे जाएगा खटने के लिए, काम करने के लिए, बाल बच्चा को छोड़ करके आँय? देख सकै छी हिनका सबके जन आक्रोश। एतऽ के जे स्थानीय सफाई कर्मी नगर निगम के क्षेत्र के जे 1 से 45 तक में वार्ड के सफाई करै छथि, आइ एकरा सबके वेतन के लऽ कऽ कहीं ने कहीं महंगाई के दौर छै। एहिके लेल हम चाहबै, निवेदन करब मधुबनी के मेयर अरुण राय से, कहीं ने कहीं एहि पर संज्ञान लेता और कहीं ने कहीं हिनका सबके एक बेर ध्यान देता। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के बेसी से बेसी शेयर करू। बहुत बहुत धन्यवाद।